कतऽ नहि भेटतै ई 60 कोस मे। हँ। हैया देखियौ अगत्ती धिया पुता के ई हैया रौद में मोबाइल चलबै छै। लोभस पापस कारणम नहि, दूटा लड्डू दे हम तहने हम खेबो। एते तरुआ देबै हम एक बेर में। जंगल के आगि जकरा कहै छै, पहिल बेर जीवन में देखै लए भेटल है हमरो। कनि लाल छै, ई आम के चटनी छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग। आइ हमरा कनि धोती तोती पहिर कऽ शूट कराबैके, मतलब फोटो शूट पोखरि तोखरिमे जे होइ छै गामके। तऽ चलू आइ अहाँ सबके गामके पूरा भरपूर मजा दै छी। करबेलहुँ हेँ शूट करबै लए, या धोती पहिरने छी शूट। आ हैया देखियौ अगत्ती धियापुताके ई हैया रौदमे मोबाइल चलबै छै। कोन वाला मोबाइल छौ? सेब वाला, सेब वाला मोबाइल देखियौ। आ हैया देखियौ गायके जा माछक दही छै, अमृत सुधा सब फेल। ई माछ सबके खेनाइ यऽ यौ। आ बाँस लऽ कऽ मकैया जेना लगै छै देखैमे। देखियौ पोखरिमे गाँव घरमे देखै छियै ई सब चीज धियापुताके। हमर धोती देखियौ लहरा रहल छै। हैया किछु कहऽ चाहबै? ओहि वीडियोमे तऽ कहने रही जे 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 नहि देखब से बुढ़बा के है, ओहिमे की कहऽ चाहै छी? ई दही देख कऽ कोनो हैया एकटा देखियौ हैया टेस्ट कऽ कऽ परोठा दही आ गाछ सबके सुता देने छै काटि कऽ। देखियौ ओकरा, ई लड़काके बैंकमे नौकरी छै। गाँव घरके मजा की जाउ ने बाप जहन रतिया तहन ने बुझबै केहन मजा होइ छै। गार्जियन सब मारि खायब सब बेहुदा। हैया रे बाटियो रखने छै, झाल मुड़ी खेलिया रे भूजा। कथी खेना है मेरे एहिमे? हैया यौ खाइतो छै भोर से। हैया देखियौ पटबै लए कटलाहा बोतल। ई पूरा ले, ई पूरा ले। राइते में जोरन पड़लै है। ई अथी छै अहाँके सोयाबीन आ गोबर मिला कऽ माछक दवाइ छै। कते बेर लड़की सब की कहतो ए छी अथू आ अपन मुँह केहने दन। नाक से पोटा झरैत रहिए सुतै काल में। आब देखियौ बकरी सब पोखरि ओहि घाट पर सेहो लोक सब छै, ओहि घाट पर सेहो हम सब अनेरे करकरायल रौद में देखै छियै। देखियौ की हेतै एकर सबके भविष्य अंधकारे में छै। बॉल मिझा गेल छै, भविष्यक बॉल मिझा गेल छै। कू कोयल कहै छै ऊपर से कू। हँ देखियौ पोखरिमे हम आयल रही वीडियो शूट करबै लए। देखै छियै धोती तोती पहिर कऽ, तऽ एहिमे ई मस्तियो चलि रहल छै। देखियौ पाछामे हुए छौड़ा सब बौआ ये मस्ती गामके पूरा। पोखरिमे सब बौआयल चिचियायल भऽ गेलै। हैया एकटा हैया बौआयल है, एकटा हैया लड्डू मंगेलियै रे। नाव चलेला बाद लड्डू खाइ पर ताकत आबै छै। दूटा के देखी ने, एकटा और दे। एकटा खो ना। दूटा के हिस्सा छै। लड्डू बस पापस से बढ़िया लड्डू छै। लोभस पापस कारणम नहि, दूटा लड्डू दे हम तहने हम खेबो। अरे गोला लड्डू गोला कुमार। लड्डू को लड़कियों के नाम लड्डू रहै छै। लड़को के लड्डू, लड्डू लड्डू नाम के कोनो अथिए नहि छै। सबसे बेसी लड़की लगा लड़की के लड्डू कोन हिसाब से राखि दै छै? ओ जो लड्डू आ गोलू के नाम छै, लड़का लड़की दुनू के हेतौ। लड्डू आ गोलू ई लड़का लड़की दुनू के नाम होइ छै। हे लड्डू मोलायम छौ रे। खा रहल छी। अहाँ देखियौ हैया एखने छिटबै। तोरो भविष्य खत्मे छौ बौआ। देखल जेतै, देखल जेतै। लड्डू केहन बनल है सर? सबके मोन चटपटा हेतै खाइ लए। ना नहीं खाओ, मीठ नहीं निकला। तो नहीं डायबिटीज के डर होइ छै। नहीं है मीठ खाइ नहि छी ना। एहन लड़का सबके डायबिटीज नहि छै जकरा दाढ़ी खूब रहै छै। एहिमे कै आदमी के लोभ भऽ गेलै लड्डू खाय लए, मोन चटपटा गेलै जे दऽ दिया खा ले एकेटा। ओकरा दऽ दिया एकटा, तऽ तू अपने खा जो, तू अपने खा जो। आबैत लग बला के अखन देबै भोज भात। आब लगचिया रहल छै, दे रसगुल्ला पर रसगुल्ला उड़ा देबै। आइ कै तारीख छै रो? भऽ गेलै 20 हे 21, 21 मतलब 24 25 तक खूब भोज छौ, जय जय भऽ जेतै। देखियौ ओकरा ओतऽ की कऽ रहल छै। पर गाम कते तरक्की पर आबि गेल छै जे हमसब बैस कऽ या तऽ लड्डू खाइ छलियै, पाइ फोन पे करऽ पड़ै छै। जॉन सीना वाला पूल में ले बुआ, अपने से नंबर दऽ दे। जॉन सीना वाला डाल नंबर डाल, कोनो दिक्कत नहीं छै। जॉन सीना देखियौ भैया हैं? जॉन सीना वाला भैया सस्ता John Cena free वाला। तऽ करी ने, कै रुपया हेतौ? देखियौ। हँ बे, तोहर मुँह नहि लेबौ, तोहर मुँह ओनाहो खराब छौ। एहन मुँह देबै तऽ वीडियो फ्लॉप भऽ जेतै। कै रुपया भेलौ? 35 रुपया। 7 रुपये लड्डू रे। हँ तऽ जोड़ गड़बड़ छौ, 7 छक्के 42 होइ छै। एहि लए कहै छियौ, दुकानके तऽ भट्टा पे रुपया ठक, तू अपन राख। अरे कते लियै? 35 हेतौ। छः गो लेलियै ने? हाँ। 42। तहन पर पैसा चढ़ी जेबै रे उधर। ए खोचू कहीं। भगवान। बैसले बैसले चर्चा भेलै, गाममे खस्सी चोरी भऽ गेल। ककरो खस्सी चोरी भऽ गेल रहै? हँ हैं? केकर चोरा लेलकै खस्सी? तू किया एते अफसोस में छै, बताओ? पहिले गाड़ी ताड़ी चोरी, महींसो चोरी भेल छौ अपना गाँव में। सबसे बेसी हंसी रहल जे साला रास्ता महींस बना चोरी लै कऽ लेलकै, एकटा नहि, चारि चारिटा महींस चोरा लेलकै हमरा गाँव में आ आब खस्सी चोरबै छै। ओहि दिन देखलियै मुँह कान बनल, कहलियै की यौ, की भेल? तऽ हमर बकरी लऽ कऽ भागि गेल। बुझै केहन जमाना आबि गेलै, बकरी तक चोरी होय लगलै। या पहिले तेल लऽ के आयल छलै रौ। ए? गंगे तेल लऽ के। आ हिमगंगे तेल माथामे लगै छै, माथा टिकट लगाबै छियै की टिकट बुझली ने? सेंट। तऽ मैक्सी माथा में में तऽ लगेने रहै हिमगंगे छै। तेल हमरा लगाउ। मैक्सी में एकटा लेडीज सीट नहि। इसके एक बेर खिस्सा कहै छै। हमरा दरभंगा से बिना पाइ के लिए घर ट्रेन से, हमरा से लग एको रुपया नहि रहै, बुझलियै? हम रही आ ई रहै बालक। में यौ। भूख लागि गेल आ पाइ एकोटा नहि, आ ट्रेनसँ घर अबैके पूरा पाइ खतम भऽ गेल रहै। स्टेशन पर गेलहुँ आ एकरा कहलियै गप। ई हमरा कहलक जे हम गपमे ओझराबै छियौ, तू बिस्कुट चोरा ले। ई गप ओझेलकै, दूटा बिस्कुट, चारिटा बिस्कुट चोरेलियै ने? धाँइ धाँइ बिस्कुट गिरा देलियै बैगमे। आ बाद में कहिया पैसा छलै, लेकिन जे छै राखि लेलहुँ टिकट तिकट के दिक्कत हेतै। बुझियौ केहन बुझि छै। चारि बीटा बिस्कुट चोरा लेलियै। आब ओहि टाइममे बौआ बुझलियै जे भूख जे छै पेट की नहि कराबै, पापो करा दै छै। आब बुझै छै गलत छै, ओहि टाइममे छोड़ेलहुँ। तकर बाद ट्रेनसँ बिना टिकट के एलहुँ। आ एक बेरके बाद तऽ हँसी लागल, हमरा सबके टिकट कटा कऽ देलियै एकटा चाची, बुझलियै? हम बम बम देखाबामे जोशमे फाड़ि कऽ फेंक देलियै टिकट। तखने टीटी आबि गेलै, हमरा सबके पदा देलक। कहले फाड़ के फेंक दी, कहै ज्यादा काबिल समझते हो हमको, गधा समझते हो? बड बात कहलको ओ। बियाह छै ने सीन। तकर बाद आ एक बेर अहाँके हम मैक्सी पर से कूदि गेलियै, पाइ नहि रहै, गैर मुड़ी तऽ रोड पर खसलहुँ, बुझियौ ने। नहि रे, 5 रुपैआ ओ ले। नहि, याद कर, एकटा जे लड़की के बारे में किछु बाजि देने छलै मुस्लिम लड़का मैक्सी के छत पर, अपना ओकरा पड़ती पर ना। बकरी के ने नाखून काटऽ पड़तै, बूढ़ भऽ गेल छै बकरी। तोर बकरी वाली। पूरा बूढ़ भऽ गेल छै से। देखी ने पहिले, आ सोचै छै जे घर कखन पहुँचब, गाड़ी आयत कि पैरे जायब, से सोचै छै। दुख। बकरी। कथी से जेबही गए? बकरी। गाड़ी एतौ कि पैरे एकरा? ई सब खा के पहिले राखि लै छै अपन पेट में आ तहन निकालि कऽ चिबेलक। आ चिबेलक। आ आदमी के धीरे धीरे टेस्ट लै। टेस्ट आदमी सबके ई नहि छै। रसगुल्ला खाउ तऽ एके मे भीतर, ई नहि छै फेरसँ निकालि कऽ चिबा सकै छी, से सिस्टम नहि छै। वीडियो बन रहल छौ, वीडियो। बकरी कनि स्माइल करी तऽ। हैं हैं सोनू। कानो हिलेलकौ है। एर कान हिलाई ने बकरी, नांगे हिलै छै। कान हिलाई ने एक बेर बेचारी के। लाज होइ छै, लाज होइ छै। नहि बना वीडियो, वीडियो नहि बनाई, लाज होइ छै। ये कनि एक बेर पोज नहि मारबै ये बकरी? कोनो भी छोट जानवर। कहै छौ तोरा एहन जेब में लग घुमै छी। देखियौ बेरोजगार सबके करे आने रे, दाँत फाड़ि लेलो। हाँ, जॉन सीना, सस्ता जॉन ओ वाला सीना। दियौ ने, ब्रॉक लेसनर वाला कोन छै, कूदे वाला? पहिने वीडियो बनेने छला, वीडियो छुकी नहि अपलोड रे। ब्रॉक वाला, हाँ। कतऽ नहि भेटतै ई? 60 कोसमे? हँ। अहींटा बनाबै छियै? हँ। ओ जे भेटबो करतै, मोटका अथी कऽ के बन नमरे वाला, लेकिन ई टाइट वाला नहि भेटत। टाइट वाला नहि भेटतै। मसल गिट्टी मिठाइ। हँ। देखियौ, ई बचपनमे सब गोटा खेने हैब अगर गाँवसँ हैब। शहरी लोक सबके ई सब चीज बुझैमे नहि अबै छै कि ई मतलब। अहाँ कते सालसँ बनबै छियै? करीब 25 साल से। साल। ई छुच्छे चीनीके बनबै छियै पूरा चीनी? हँ, एखन। मेहनत बहुत बेसी लागैत बहुत हेतै। ज्यादा हार्ड मेहनत छै। हार्ड मेहनत छै एकदम। देखियौ ने ने, तोरी में कतेक छाला, खून बहि जाइ छै पूरा। देखै छियै पूरा छाला सब? हाँ, नाखून सब पूरा। देखै छियै, भेसर के टाइट रहै छै। हाँ। एकरा तोड़े में बहुत जोर लगबऽ पड़ै छै। लेकिन बचपनमे पहिले तऽ बोतल तोतल के सेहो दै छलियै ने अहाँ हाँ, सब डिब्बा? बोतल के, शीशी। गहूम चाउर के, सबटा के। आब खाली पाइ। हाँ, खाली पाइ के। खाली पाइ। देखियौ, ई एखन हम लऽ लेने रही पहिले है। आब चाउर ताउर कोटे से भेट जाइ छै, ताहि दुआरे। तो आब चाउर के कोनो बात सही बात, सही बात। गाँव घर में प्रचार करै छै खूब, तहन अथी होइ छै। एकर लेकिन एखनो ई सब चीज जे छै अहाँके, ई जेना भऽ गेल मसर गिट्टी भऽ गेल, हवा मिठाइ, अहाँ कहलियै बम बम मिठाइ सेहो एकरा कहै छै? हँ। कतौ कतौ। हँ, नेपाल सबमे बम्बई मिठाइ बहुत। बम बम मिठाइ, बम्बई मिठाइ, एहीके अपना हवा मिठाइ सेहो होइ छै। चलू, ठीक छै। देखियौ तऽ साइकिल पर आ रौद देख सकै छियै, घूमै छथिन ई सब। तऽ हिनका सबके जरूर मतलब जतऽ भेटत तऽ खइयौ, किएकि ई सब चीज बड़का बड़का धन्धावलाके दैसँ नीक छै जे छोट बिजनेसमैनके अगर आगू बढ़ेबै, अपनेसँ मेहनत कऽ कऽ ई सब काज करै छथिन, बेसी बढ़िआँ छै। आइ दुपहरियाके जे भोजन होइ छै ओहिमे हम कनि विलम्ब कऽ देलियै, तऽ सब खा लेलकै। लेकिन देखियौ, ई हमरा लए राखल गेल छै तिलकोर, ई आलू छै, एकटा आओर कोनो बुझाइ भाँटा छै। एते तरुआ देबै हम एक बेरमे, कोनो कम्प्रोमाइज नहि। कच्चा प्याज, गाँवके अपना सबके देहाती खाना होइए, देसी हो जाइ छै भात दालि। हमरा तऽ भात दालिमे आलू भुजिया भेट जाइए या आलू सन्ना, जोड़े नहि छै। ओहियोमे दालिए छै, सब्जी सब फ्रिजमे रखा गेल हेतै, ओहो निकालऽ पड़त। देखियौ तरुआ कतेक दै छै, देखै छियै, रबैस कऽ देलहुँ एकदम। घर पर छलहुँ हेँ तऽ एक आदमी गेला, कहला जे आगि लागि गेलैए। से देखियौ, ई कनि सन शायद ई कतहु जरेने रहथिन आ ओहिसँ देखियौ आगि पसरैत पसरैत या देखा रहल है। पूरा कारी छाउर पूरा हम देखबै छी, रुकू। देखियौ, ई पूरा बाँसके पत्ती बसबिट्टीमे देखियौ, अन्दरमे पूरा छाउर। उम्हर देखियौ, पूरा कारी देखा रहल है, पूरा छाउरे छै, तऽ पूरा आगि लागि गेलै। पछवा हवा चलै छै, एकदम खड़ायल रहै छै पत्ता सब। पोखरि भीड़ छै ई पूरा बसबिट्टी। हम देखै छी बड़ी दूर तक आगि लागल रहै। हम तऽ आगि समयमे नहि आबि पेलियै, तऽ आइ मिझा देने रहथिन ई सब। तैयो देखियौ, हैया रुकू, देखियौ जंगलके आगि जकरा कहै छै, पहिल बेर जीवनमे देखै लए भेटल है हमरो। देखा रहलै छाउर पूरा राख छै। देखियौ एम्हर कते लम्बा धेने रहै से देखबै छी। देखियौ, हैया पूरा हैया राखे देखा रहल है, कारी एकदम। देखियौ, बाँसो सब खूब जरले है। अखने हम सब हँसी मजाक कऽ गेलियै ये, वीडियोमे देखने हेबै। आ 1 घंटा बाद फोन आयल जे, फोन की आयल, मतलब एक आदमी गेलखिन घर पर कहै लए जे आगि लागि गेलैए दुर्गा स्थान लग। हमरा दुर्गा मंदिर छै ओहिके पाछूमे, एतऽसँ अहाँके आगि लागन शुरू भेल छै, हवे ओतऽ तक पूरा जरि गेलै, पूरा छाउरे खाली छै। गाछ सब देखिए झुलसि गेलैए। पहिल बेर जंगलके आगि देखै लए भेटल एते दिनमे। तऽ सही समय पर लोक सब बुझि गेलै तेँ, नहि तऽ आओर खतरनाक होइतै, की सँ की भऽ जेतै। तऽ पूरा जंगले छै, पकड़ि लैतै पूरा जे। देखियौ, जखन देखबै खाली खायके व्यवस्था। सत्तू परोठा छै ने? वाह, देखियौ, झूठे होटल तोटल अला वला हैया। घरके कनि लाल छै, ई आमके चटनी छै। हैया देखियौ, सत्तू आ पराठा। देखै छियै, एतेक खाइ छियै ताहि दुआरे बॉडी मेंटेन छै। आ जा खेनाइ छोड़ि देबै, डाइटिंग फाइटिंग करबै, सब गड़बड़ा जेतै। एहिपर लोकसब कतौ अपने सबटा खाइ छै, अनका मना करै छै। हम 1-2 दिन खाइ छियै, अहाँ सब सब दिन खाइ छियै। उझेल दै छै एकदम।